मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। बाँहि आओर दुखाइए हुनकर गुंडा फटकैमे लगा दैए हमरा। माथा कान दुखाइए एकदम, देह हाथ एकदम दुखाइए, तर तर फाटैए हमरा। आ तब हमरा गुंडा फटकैमे लगा दैए। एहिसँ मरि जतियै ओहि जिनगीसँ से नीक हेतियै। आइ कान आँखि नहि सुझैए। कथी भन भन अहाँ करै छी ये? सबटा गुंडा हमरे आँखिमे पड़ि जाइए, सुझै नहि यऽ हमरा। तऽ आलू के चश्मा लगा ने लू, नहीं सुझाइए तऽ। ए बोलिया। तखन से एतना गुंडा ने फटकैले। कथी लए तखन तू भनसा एना होतै। कथी लए तू एना बजै छ? बूढ़ भेलियै। डेन कथी लए पापो, एना बजी है? ई सब ई सब दुखाइए। ओह नहि, ई सब दुखाइत रहे अहाँके। ओह नहि की दुखाइत रहे। करबै? ओ छोड़ा कतऽ गेल छै, नहि गेल छै। फटकू ना, आबै छाड़ा से नहि कोन छै। मतलब? छाड़ा से कोन मतलब? से कहू ना। ले ना, तू जेना कहै छ ने तेना हम करै छियै ना। यदि ओहि एतऽ जिनगी होतै। ओहि जिनगी से मरि जतियै तऽ एहिमे नीक हेतै। उहे नीके होय तऽ मरो ना ना। जाओ। हमरे करबै तऽ हम? माथा पका बोझ हटतै ना। ओहि जिनगी से मरि जतियै तऽ एहिमे नीक हेतियै। ई कते घोसले हियै की दुओ गोबा? कता ई बाँहि दुखाइ, ई बाँहि दुखाइ, ई बाँहि दुखाइ। तोड़ दो। हमरा की मारै छ? जेना हमरा मारै छ तेना तोरो मारतौ। ए, मुंह में उड़ी ना, प्यार तोरो रखने है। तोरो पुतौ मारतौ तहिना। हमरा तू मारै छ ना तेना तोरो मारतौ बोरिया। हमरा की मारबह तू? भगवाने मारना छै। भगवान की करबै? काम करू जल्दी, ओते बतके हानि झाड़ू। छटकै हेबा बतका अहाँके। नहि सकबो हम फटकै। ये फटको हँ? कथी पर छी अहाँ? बाँहि दुखाइए, बेसी निको झुको नहि करऽ हमरा। ए, हम कहि दै छी ल। बेटा जे आयत ना एको शब्द जे बोली ना तऽ मुँह में ठोसरी दे दे मारि देब हम। हाँ हम तऽ बजबे करबै, तू मारि दह किछो करऽ। हाथे तोड़ देबो बुढ़िया, हाथे तोड़ देबो तोहर, मारि देबा। कहाँ छी? कथी लए बहरिया ना करै छौ? उठो, उठो। ए, कतऽ जेबै? उठो ना, उठो। आँय? हाँ, उठू ना। तकरी से तू मारै छला हमरा, अखनी सूप छिलै छ। बाप रे बाप, कते काम अहाँ करै छियै? देखै छियै बुढ़िया बैसल है, आयो करो दे कहे जे लाबो कनिया हाथ बटा दै छियो। आइ गे। हाथ टूटल है। ये कोरत तोरा माया धरे के ना हो कोन ना के तू बूढ़ छै एगो। आइ उ ये पुतौ देखै छी ओकरा मन खराबी कनी है, ओया तू बैठ के तू अथी करै छी। एकरा कोन दुख रो हमर देखल बा। नहीं। बारे अखनी हमी फटके चलियो सूप छीन हे, तू लेलको। चुप। फटके तो रहले एक आदुरी ओया देखै छी उ फटके तू केना फटके छै? देखी तो बा हमरा देह में आँख मुँह में देखी। ये तऽ तोहर भागल। देखै छियै? भगवान छियै बरे। कते बात लगा लगा के छीन अहाँके लेलको अखनी कहैये सुबह बा। भीड़ गेलो फटके ला। हे, आ कहि दै छियौ ना करे ना पसार हमरा घर में जाओ और बात। ए छोड़ू अहाँ, अहाँ छोड़ न दियौ, छोड़ू नहीं अहाँ। चाउर नहीं है, बात करे लागी फटका। गे फटाखी ना, गे फटाखी ना खाइ छी भरि दिन में 3 बेर। बोरिया के बात सुनै छी? ए तऽ तोहर बात सुनियो झूठ फूस के बात नहीं। बोरिया के बात सुनै छी ना, हमरा मारै छी ना दो परानी मिल के। एकरा से जीतबै, हाँ? जीतबै एकरा से। देखे रे, देखे बोरिया कौनी ले के मारै छौ। चुप नहीं अहाँ। देखी जी कहते ये गोटा आबे घर में हम नहीं रहबे, लाउ चुप ना। चले जी। ए अहाँ कैला जाय जते उ कि आब ओकरा घर में होय कथी से रहतै? आई चुप गोटा रह। आबे। ना ओकरे ले के राखिह। के तू हम देखबे? चलि जेबै। बुझली कि हमरा जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै। हाँ तऽ आब रहबे तू केकरा लए रहबे आब? ले ना। अब जो ने कतौ मैं ठहर जाइए। एहि जिनगी से मरि जेबै कोसी लाभ भए जेतै। कहाँ परान छूटी तू? कहिया छूटतौ? पराने ने छूटे छै। पंडित जी से देखवा दियौ परान। भगवान की लिखना छै नहि लिखलो छै हम की जाने गेलियै। ये तो मेरा ना कटोला खाली पड़ी है जब वो अहाँ दुनू कैला चलि जाए। ओते टेंशन, मन खराब भऽ जाइ बैसू अहाँ। मन खराब भऽ जाइ छै तऽ देखी जा। आरो कहलकै की जे गे बेटा पुतहु के खुशी ना देखल जाइ छै तोरा। आरो बो ए! बो चीनी आ मैं पीनी। पीनी कथी? तू तऽ पूरे जहर छै। हमे जहर छै ना, दवाई आनि के खिया। एक दिन पीनी पीनी करी छै ओ हुक्का में भरि के पिए जबो। पी लिया हुक्का में भरि के। ये पर माथा जी। दुखाए। माथा दुखाइ ए देखी तऽ गे अहाँके कहै छी कि कोनो काम धंधा नहि करू तऽ अहाँ तऽ उरा एकदम जी लए के चाट न रहिए बहू के। देखै छी, देखै छी एक हे गे तोहर हम आब बर्दाश्त नहि करबे एको गो चीज, एको गो चीज बर्दाश्त नहि करू बुढ़िया। चम्मच में घोरि के पी लिह। ए देखै छी गे ने? तोरा मन में हौ कथी? रो हमरा किछो नहि कर छै। भीड़ होइबे? हाँ भिने छै। भीड़ होइबे? हाँ भिने। जो ओइ खोपड़ी में जो, खोपड़ी में आइ के खाना पानी दाना तोर सब मिलतो, हुक्का पानी सब ओइ में रहिए। खोपड़ी में किया जेबै? हमर घर वाला के बनेला घर छै, हम अपना घर में। घर वाला तऽ चलि गेलै, तू घर वाला के धमकी दै छै। तू दो परानी निकल। कथी कर? हाँ हाँ। निकाल देखबी तो। ओने बस असली ओने। ए उठ ऐसे उठ। भाग। उठ तू। कतऽ उठ ले। जेबै? हम कतौ न उठ न जेबै। उठ न मतारे छै कि कथी छै तू? दुश्मन दुश्मन हम छै। कतौ न जेबै। उठबे कि ना? हम कतौ न जेबै। अहाँ निकल आउ। तोरो के दुओ परानी। अहाँ उठू तऽ। निकल। निकल देखबे तो। जो दुओ परानी जतऽ मन। घिनाइले हमरा अंगना में तऽ कहि दै छियौ। बौ जे अहाँ ओकरा जे तू कुछो कहि देली एको गो बात तऽ कहि दे तू ठीक न होतौ। बौ जे जे खजो से से कर, बाद में पछतेबे बेटा। तऽ तोहर बात कहियो। हाँ, ना रे नहीं रे, बौ के बात पतिया ना रे। जमौरा करियो। बौ जे कहतो न से करियो। के तू चुप ले। हम 10 गोरा के बैठबै छियै साँझ। तू चुप ले के चुप ले। कभी मोगिया 10 कोई के बैठो भी निकाली जै दिन 10 कोई हमरा घर चलि एलौ ओइ के बिहान बेले से बस बांध देतो उल्टा बांध समाज आ दिए चोट ऊपर से। बदी छी होश तऽ हेबे ने करै कि कथी बदी छी। ना जो ना ललमनी के ठोक। ए सुनू अहाँ कहाँ छी? घर जान तो नहीं है खौना फेर कथी ला पसारी है। अखन हम मारलिए से कहता, अखन हम गाड़ी देलिए। सुनते नहीं रहे, सुनते नहीं रहे कर छुट्टी नहीं। कथी ला खाना पसारी छियै? सुनने नहीं छियै? चूड़ी चमकौआ वाला चूड़ी पहिरतै। चुप फुटनिया नहीं चुप हम चल जाती। असगरुआ भैया की कहब, काकी के भौजी मारैत रहे। कथी? हमरा रहल नहीं गेल तब हम तोरा कहलियो। हमरा माय के सही कहै छी तू रे? तू कहिया देख लेली रे? हम ओ तो देख लियो अखन। हमर परिवार छली मारी ओकरा रे। हाँ। अरे सच्चे कहै छी कि तू हमरा ठकै छै? बुढ़िया बड़ रह काने, तऽ हम कथी लए तोरा से झूठ बाजबै छै? भौजी जे करै छौ बड़ खराब करै छौ। ल ठीक छै, हम जानिए कहब। कथी हमरा बुझाइए वास्तवमे कुछ गड़बड़। ई मौगी हमरा झूठ फूस के कहै छै कि नहि जाय पड़ली घरे। माय अरे बा माय गए चुप त गे माय गे चुप है ना माय। कथी भेलु गे? गए सुन न गे, गे सुने न कथी भेलु गे माय? गे सुने न कथी भेलु तोरा के माय? नहीं कान है तू जे कहली छे त सुने न कथी भेलु तोरा? रे हम जन्मने छौ तोरा, तोरा तो बोरिया जन्मना छौ। जो न बोरिया के पूछिया बोरिया की केलको हमरा मारलको। कैला? तू हमर बात थोड़ी पतियाबै छी? नहीं पतियाबै छी। चूड़ी बोल सब निकालि लेलको तोहर बोरिया। बोली कि तोरा पर हाथ उछालको? अरे मुलका मारलक, अगरी अड़े अड़ मारलक, मुके मुका मारलक। आई के तोरा? अरे जो न बहू के जन्मना छी तोरे जन्मल हाथ छियौ बो, कोनो हमर जन्मल छी? हमरा जहर आनि के दए दे, हम पी लेबै मरि जेबै। अहू टिनका समाज देखलक गै! मारैत। ए सुनते गए मार बुझली? एकरा त बाप रे बाप, घर में की करे पर लागल हम नहीं जानत। ए सुन ले गए, रुक माय रुक, स्थिर रह तू। ए के सुन कथी ले ला गए। तो भाँज भेल छी कहै अहाँ? छौ हमरा सुन गोर त- जात आ गे। के कहै छौ? तोर एते हिम्मत जे तू हमरा मतारी पर हाथ उठेबे? हम का मारले बुढ़िया? हमरा मतारी झूठ का के इले इले हमर मतारी झूठ का दे तू अपने घर के झूठ मूठ बोल के हमरा मतारी के दशा तू करवाने छे हमरे हाथ से? बुढ़िया तो चुगली ओने लारत रहे। देखी जा, निकल निकल। हम कतऽ निकल। जाउ? हम तोर कतऽ घर निकल से। हम नहीं जेबै कतऽ। तोर ना ना जातो घर से, तोर बाप के घर ना, हमर मतारी के घर है। तो हमरो तो घर है। तोहर घर हौ? हाँ। तोहर घर गई ओए माई जगह सास के जो तू दशा करवाने छे एगो बेटा के हाथ से, तोरा तो गोरी फुटतो बुझले? हमरा कथी ला गोरी? बदले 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 देखबे तो तू हमरा मतारी के गला दशा करी से से कदा है नहीं करी से तो देखबे तू, तोरा हम खुंडी खुंडी काट देबो। कोन बाप बचतो? कोन बाप बचतो? कोन बाप बचतो? अरे बुआ रे सुन न, सुन। छोड़ ना मार देबे आई हम। छोड़ दे। ना छोड़ दे, मार देबे आई हम। घर के इज्जत छियौ, छोड़ दे, नहीं मारी ना। घर की इज्जत है ये? अबली नहीं मारी एकरा। ये हमरा घर के बेइज्जत बना क देलक। घर के इज्जत छै बोरिया के करे तू अपने से समझा बुझा के कहब बुझली। देखलक के जाइत भाई गई। सब देखलक के मारे सोच हमरा। सोच कर नहीं देखी केहन तू ही दशा करी अरे ना ओकरा। ओकरा तऽ बेटी जकाँ पुतोह नहि मानै छै, बेटी जकाँ मानै छै, ताहि पर हमरा देलको एकदम गोइठ। लाज लगै छै एको राति? बुझली कि झूठ फूस बोल के माय हमरा रहू तोरा दशा करबित। पूछी से रोड लोग गेलो देख के ये बाटा ओ लोग के मान दै छियौ ताकि गई कनी। लाज न लगै छै कनिको? हैं? देखी कहै कि गोर देखी जात माय के कया केहन है। की कहू गोर जात हमर ना के जात चूड़ी निकालि लेलको हाथ से कहीं गई। निकल अंगना से। का ना कही हो बात झूठी के हमरा मतारी के तू दशा करेबे हमरे हाथ से जो गई तोरा तोरा तो देखिए तोरा जुआने में पिलुआ भरतौ। देखै छी मतार के बाप तो केना उड़ी कर। गई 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 नीला जी ई ले सुधरतो। निकल निकल एकरा घर छोड़ से, दे, छोड़ दे, निकल घर के इज्जत निकल। तोरा ना कहै छौ हम। छोड़ ना, कथी तू कहबे? आब एक चोटी माफ कए दे। एक चोटी माफ कर दी हेबे एकरा। पूछी ओकरा आब की करतो से। गई आइ के बाद तो करबी ना कहियो, कहियो करबे जीवन में? पूछी। बोल। तू बोल ना। तू चल जाइ छै ने बरे, हमरा कोन कोन न गैर गई करबी कहियो, कहियो करबी? आइ छिपा मके भात देतो ना के छीन लेतो छिपा के। छीन ले, पहचान ले केहन आदमी छी हम। के तू चुप है ना बुढ़िया? समझाइ रहल छी ना हम। लात लए के ना के ठेल देतो हमरा। तो तू कुछ कहबे ना, तने ठेल देतो ना। जब ये लात लगे तो दे मुंगरी। हां बज दे तू मतारी के कुछो जे आइ के बाद औरी उठा ले तो सीधे आँख निकाल लेबो हम। आ क्रिया खा ले कि हमरा मतारी से तू ऊंची ऊंची आवाज में तू बात कर ले कहियो तो। अहीं के गिरा खाइ छै, हम नहि हम टोकबै। चल सो घर में खाना बनो, जा खाना के काम कर। अब तोरा हम कहि दै छी माय, एक रति से कुछो नहि, बजै हम छौ। नहि बुझबो तोहर बात, तू ओकरा से गलती मना तब बुझबो बात, न तऽ नहि बुझबो हम। गए सुने मारा। हाँ। ये मारा, ये मारा तू। आब गेला तू मुख ये मारा। छी। कथी कहै छौ? आब कथी कथी कहै छौ? सुन। तू कहि माफी ओकरा। मांग, माफी मांग हमरा मतारी से। हम तऽ कहली ना हम। माफी मांग, गोर पकड़, गोर पकड़। न सीधे चपली आबू हम। आइ दिन से हमरा टोकब। टोकब। टोकब ना, आइ के बाद और काम नहीं करो हम। टोकब कथी के? मारही नहीं, गलती मानै छै, मारही नहीं यार। मारही नहीं कही, आइ के बाद माय हमरा माफ कर तू, कोनो गलती हम नहीं तोरा करब। तो सब दिन हम कहबे बेटी कि चपली आयु हम। छै ना, तू यार लेके हमरा ना के धक ले। कह। आइ के बाद हम नहीं आगे कोनो बात कहब। उठ। माफ कर दू। उठ उठ, जो घर में जो, जो घर के काम कर। आ कहि दै छी बुढ़िया तोरो, एक रति जब बजतौ तो छोड़ी है ना, सीधे हम छियौ तोरा फ्री कर देलियौ, सीधे मुँहे मुँहे मारे लगिए। दोसर मतारी जकाँ नहीं आ पुतहु जकाँ नहीं तू ओकरा रखिए, कहि दै छियौ। हमरा जे मारते तऽ तोरा मारतौ तऽ के तोर बेटा मरि गेल है? मरि गेल है के? सोझे हम चाँप चढ़ा के मारि देबै। से सुनै छै की ओ? सुनी ओकर बाप सुनतै नहीं होतै तऽ ओकरा बाप के फोन करके कही लऽ जेतै अपना बेटी के। हमही कहबै, समधी से हमही बजबै। तू बड़ बजै छै, तोरा से बोलनाइए बेकार है। ले समधी जरा रे, सुनना ना रे।